हम कुसुम झा एकटा तिला संक्रान्तिके आइ हमसभ 14के मनेलहुँ हेँ। सभ जगहके सभ रङ्ग सुनैत छियै, सभ जगह सभ रङ्गके मनायल गेलैए, तऽ एहिपर एकटा हम अपन मोनसँ गाना बतबै छी। तिला संक्रान्ति पाबनि अछि बड़ उत्तम है, सुनू है बहिना। तिल चूलर लाई बनाओ हे, सुनू हे बहिना। तिला संक्रान्ति दिन दान ओ पुण्य करब, सब क्यो खिचड़ी खायब, सुनू हे बहिना। एहि बेरी एकासी तीर्थ खिचड़ी नहि बहुत जन बनेली। तिला संक्रान्ति पाबनि बड़ी सुन्दर, सुनू हे बहिना। तिल बहुते बनायब हे, सुनू हे बहिना। तिलबा चूलर बनायब, बजरंग बली के बजायब। अजरा के मारल बजर होइ, लोढ़लक मारब तैयो नहि फूटिया। लाई चूलर बनाब काल फकरा पढ़बै, सुनू हे बहिना। ई फकरा हम सब पढ़ै छलियै, सूपमे गुड़ि कऽ छलियै, आब तऽ भए गेलै। ई सुनके लेल आब तऽ भऽ गेलै, सुनल वीरान, सुनू हे बहिना। बहुते बहुते चूलै चूलै बनै छलै घरे ओ घरे, सबके सब बान्ह जाइ छलै, सुनू हे बहिना। मकर संक्रान्ति अछि, गंगा स्नान कर जाइ छथि, एहिसँ माघ नहेती, सुनू हे बहिना। सबके सुख सम्पत्ति देथिन भगवान, सबके ओ नीके रखथिन। हर साल पाबनि मनेबै, सुनू हे बहिना। हर साल पाबनि अहिना मनेबै, सुनू हे बहिना। अन्न वस्त्र दान करबै, गरीबके बाँटि देबै। ई भगवान सब मन कमना पूरेती, सुनू हे बहिना। अहिना सब साल खुशी खुशी सब देखलियै फेसबुक अगिला सालके बाद जे बनेने रहियै वीडियो सब एलैया, तऽ हर साल हम बनबैत रहै छियै। आ एकटा बात याद आबि गेल जे बहुते बहुतेके बोलै छलैया, एहि बाबाके याद तऽ जरूर आबि जाइया। बाबा कहै छलखिन हँ बराबर नहि अबै छौ तऽ गुड़ेके दोख दै छी, गुड़ नहि नीक छै। ककरो दोख लगा कऽ आ पार उतरि जा, ककरो खराब बना कऽ पार उतरि, लेकिन नहि, जे हकीकत रहै छै से कागरीगिरियो होइ छै किछु। आ बहुते बहुते आधा मन मुरही बनै छलैया, चुल्लर बनै छलैया, खाइतो खूब बच्चा। आबके बच्चा कहाँ पचबै छै? तऽ कहै छै लिअ अजरके मारल बज्जर होइए, लोहा लऽ कऽ मारबह तैयो नहि फुटियै, अजरके मारल बज्जर। आ खूब गुड़ गुड़ कभी नहि गाय, गुड़ कभी नहि गाय, गाय फुटलो फुटलो फुटलो, अरे गाय गुड़ कभी, गुड़ कभी, गुड़ कभी। तऽ सब कहैत रहै छलियै। आब तऽ ई शब्द सुनऽके लेल बहुत अथी, आब तऽ बनेबो करै छै तऽ ई फकरा सब कहाँ कनि मनि बनै छै, कहाँ फकरा। आ पहिले सूपमे धऽ धऽ कऽ ई अजरके मारल बज्जर होइए, लोढ़ा लऽ कऽ मारल तैयो नहि फुटियै। ई हमर सबके छै जय बजरङ्गबली, जय बजरङ्गबलीके हुनका बजायल जाइ छलनि हेँ। तऽ अहिना बैसल छी तऽ याद आबि गेला तऽ कहलियै एकटा छोट छन वीडियो बना कऽ डालि दै छी। जय मकर संक्रान्तिके सबके ज्येष्ठ सबके प्रणाम करै छियनि, शुभकामना, अहिना खुशीसँ बीतय आओर बीतैत रहए सब गोटाके।